घिचो डर से हगाव जाइ छै ना। एकरा घिच। चलो घिचते हैं, देखियो केना बुझा आइ साबास। चलो जियो। रह दो। भऽ गेलौ आब। ओतऽ रोकलो रहो। मालिक, एमे 1100 रुपया धराओ। माछ कंप्लीट हैं आ भात बनबै छै ने? तू भनसिया छहक ने? हो खाना पके में माछो बनेलक ए झापा झापा। भातो देखबै? मोन नहीं ने भात देखै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और बानर पकड़े के पार्ट 2 देखियौ कि पाछा से दौड़ रहल है ओ सब देखबै छी। देखियौ लाइट लगायल गेलैए जे राइतो में एकरा सबके बुझाइ दिने छै, तहन भोरे भोरे काल्हि धरल जेतै। देखियौ अखनो ई सब बैसले है, इएह एक दूटा तीनटा। देखियौ कनि लगोमे जेबै, लेकिन कुत्ता चलि जेतै भागि जेतै। देखियौ हे देखियौ हुए मेन मेन हुए यो मोटका मेन आयल दुनू हुए दुनू। देखै छियै लागै छै जे कि राइते दिने रहै, लेकिन अन्हार भऽ गेल छै पूरा। देखियौ अहाँ सबके देखा दी, अन्हार भऽ चुकल छै, आब साँझ भऽ गेल छै, लेकिन एतऽ लाइट के व्यवस्था कयल गेलै हाइलोजन के बानर पकड़ै लए। बंदर पकड़ै लए। बंदर पकड़ै लए हाइलोजन लागल है। बताउ आइ भरि बौआ डरा ले 2 दिन के और देखियौ भैया सबटा के खाय लए दऽ रहल छै। पहिले लोभायल जेतै तकर बाद पकड़ल जेतै। ई अहाँके पिंजरा देखियौ आब बनि कऽ पूरा कम्प्लीट भऽ गेल छै। पिछला वीडियो में कम्प्लीट नहीं रहे, जे नहीं देखने छी पिछला वीडियो जाकर देख लियौ। हैया देखियौ आ ई अहाँके हैया पूरा फाटक बनि गेल छै। एहिमे फंसेतै ने? एहिमे रखतै, ई डिब्बा छै, एकरा घुसेतै, फंसा फंसा के एहिमे रखतै। हाँ, एकरा बंद कर। एहिमे 70टा बानर अटेतै केना, हम से सोचि रहल छी जे एहिमे 70टा बानर अटतै केना। सब अहाँके कैंप जे लगेने छै देखै छियै। हाँ, ये पूजा वाला आइटम सब इएह सब केरा सब खुएते बंदरे के हमरा बुझाइए। हैं केला लड्डू सब बंदरे के लिए ना, अपना ले माछ नहीं आर तोरी के बंदर के केला लड्डू आदमी के माछ। भात बनि गेल? नहीं बना। पहिले माछ बनेबै तहन भात। आ मोबाइल देखियौ ने चार्ज करे कते रुपया केने यौ। मुरई तुरई सलादो काटि के देबो बानर के। बानर बानर के सलाद? नहीं नहीं, हम लोग के लिए बानर के लिए केला है। सुनिए केला। कम्बल सब व्यवस्था बढ़िया करने देखियौ ने पूरा। ई सब फौजी वाला जीवन जीवैया एक तरह से। ई सब अखन 3-4 दिन फौजी है। हाँ, फौजी सब अहिना कैंप लगा कतौ रहत तेना इहो सब रहि रहल है कतौ। ठीक छै। बंदर के लेल किछु कऽ सकै छै। जल ही जीवन है। जल जीवन। बंदर पकड़ के स्कीम निकालै छियै। ओ सब अहाँके खेबो करत, अगर मदारी आएगा जाल बिछाएगा, लेकिन मकई नहीं खाना है तैयो खायत मकई या बादाम। अहाँ बेसी टेंशन नहीं लिअ, अहाँ सब खाली करू माछ के झोर के गंध जा दियौ खाली दूर तक बस। सबसँ मेन आदमी इएह छथि, ई जे कहथिन सएह हैत। ई सब अहाँके भेला इनकर लड़का ई सब नॉर्मल, ई छथि मेन आदमी, ई जे चाहता सएह हैत। इनके सबटा इल्म छनि, सबटा इल्म इनके अंदर छनि। गहूँम आ पाइ देत तहने जाल लगेबै नहि, ताबे घूर पजारि देलियै अपन। किस देर में आप शुरू भऽ जायत? आलोक घूर पजारि लेला पहिले। पहिले सुस्ता लै छथि बढ़ियां से, तकर बाद काज स्टार्ट करतै। पहिले आगि तागि कऽ गरमा रहल छै। माछ कंप्लीट हैं आ भात बनबै छै ने? तू भनसिया छहक ने? हो नहीं, सब काम पर। सब काम बंदर पकड़े से लगे खेनाइ बनबै तऽ प्राइवेट लिमिटेड। अनलिमिटेड है। ई भट्टी सब अपने लगाइ छै कि इनके सबके छै? इन लोग का है। कुछ लेके नहीं आते दिखाइए हो। ना, मछली माछ कैसा बन रहा कि नहीं? हो देखिए कौन माछ बनेलक है। बानर पकड़े में माछो बनेलक है। ए झापा झापा। भातो देखबै? मोन नहीं ने भात देखै। भात नहि देखबै? भैया भात बनि गेल। आब ओहिमे कथी बने भात? चाय। चाय माछ भात चाय। पानि नहि पियै छक माछ के? नहि चाहे पीलहुँ ठीके छै। इहो हँसैया अपन खुश है। चाय पीने हैं अभी, जाल लगाने में 2-3 घंटा लगेगा। हम जाओ? नहीं नहीं, पूजा होगा तो कल देख लीजिएगा। ना जाइ छै मिशन। देखियौ भैया गहूँम छै एहिमे ने? ई बोरा में गेहूँ है ना? हाँ? ई जाल है, बोरा में जाल न जाइ छै। चलू जी ऐसे। लाइटो बात दे सका हो। लाइट जरबा लिअ ने भैया। अहाँके ई सब देखियौ आब लाइट जरबा रहल छी तऽ रोशनी हैत। अखन लाइट बंद केने रहथिन। राति काफी भऽ गेलै, 9:30 बाजि रहल छै। भैया देखै छियै भैया कुड़ी लगेला है। हाइलोजन अहाँके जरि गेल। आब अहाँके देखियौ इम्हर अन्हार एकदम, एतबा दूर रोशनी छै, कियाकि इम्हर जाल लगतै। सब तैयार छथि जाल लगबै लए। देखै छियै जाल लगबै लए तैयार छथि सब। अहाँके 10 बजे राति बुझै छियै बस बिट्टीमे आबि गेलै, उएह बड़का बात छै। एकरा सब दुआरे अपनो सब आयल छै। नहि नहि कपार के मोन लागि रहल है कि पूरा एंजॉय कऽ रहल छै। लगबऽ दियौ आरामसँ, ठोकि ठोकि कऽ खुट्टा। देखियौ ने खुट्टा केहन रखने छै से पूरा। आब बूढ़ा निकलला। ओ टेर कऽ कऽ ठोकै छै, उखाड़ि नहि खाना। बिछाओ आराम से। और दाब दे हूँ, और दाब दे। चलिए कोई नहीं, आप लोग को ज़्यादा पता होगा। बांस के भाला है ना, मधिया जेना भाला बने। रुकिए ना, आप देखिएगा। इस पे जाल खड़ा करिएगा। एक बार हाँ अपने अंदर में चले जाए भाई, हम सब खींचा। मालिक एमे 1100 रुपया धराओ। अभी देना है? हाँ अभी तुरंत। पूजा ये पूजा हुआ मौलवी साहब ने इस चीज का। जी जी जरूरी है। और ये नहर रहल जाइए अपने के इस तरफ। ये तरफ। हाँ हाँ ठीक ठीक ठीक। देखियो ये पूरा अगरबत्ती सब चीज अहाँके भऽ गेलै। एना एहन होइ छै, सब चीजमे पूजा पाठ करऽ पड़ै छै। सबके अपन नियम कानून छै, नियमके हिसाबसँ काज होइ छै। ई अहाँके 10 बजे रातिमे पूजा भऽ रहल अइ जालके। मौलवी साहेब सब मंत्र सब कऽ रहल छथिन। हाँ हनुमान जी के आ धरती मैया के और क्या बोले ओ घर सबके पूजा के रहल। देखियौ लड्डू देखियौ। ई चीज अहाँ सब कहियो नहि देखने हेबै आइ तक, कहियो नहि। तते मजबूत जे महींस गाय से नहीं घिंचाए, तेहन दूटा महींस बांधि देबै तैयो नहीं घिंचाए। 4-5 गो हम लोग आदमी चढ़ेंगे उस पर, तब होगा। बंदर का जोड़, पूरा जोड़ इस खुट्टा को बर्दाश्त करना, पूरा खुट्टा के जोड़ बर्दाश्त करेगा। बंदर आंदोलन के मेन आदमी छै मौलवी साहब, ई सबसे मेन आदमी भेला। इएह सबटा कारबार देखा रहल छथिन। हो गेलै इनकर काज खत्म। और आओ है ना। अब हनुमान जी के प्रसादी है, आप लोग बांट सकते हैं। हनुमान जी को पहले दीजिए ना बुला के एक ठो लड्डू। और किसको? हनुमान जी को। ये बड़ा हनुमान जी नहीं खाएंगे। ये नहीं खाएंगे, उनको प्रसाद दिया गया, उनको दिया गया है। पूरा मिलबै छथिन सही एकदम सीधा। हाँ हाँ सिग्नल मिलाबै छै। आप जाइएगा तो क्या जाल में जाइएगा तब ना खींचिएगा। उसको दीजिए ना, जो खाना बना रहा था वो भाई को, उनको दीजिए ना, वो माहिर आदमी है। क्या करेगा वो जाल के अंदर जाएगा, आप लोग खींचिएगा, देखिएगा फंसा कि नहीं फंसा। बांधने के तरीका रस्सी का हुआ, रस्सी टाइमर बनेते, टाइमर बनेते। करो चेक करो ये। अभी चेक नहीं होगा। अखन चेक नहीं हेतै, अखन खाली मिला रहल छै ने। हम तो देख रहे हैं, इधर देखा है। देख रहा तुम देख रहे हो कि उधर दिखाओगे? अगर मेरा लाइट पे जान चल रहा है आपका, आपके लाइट पे जान नहीं है। ओतऽसँ अहाँके अहाँके रातिमे अहाँके मिशन पर काज भऽ रहल छै। हमको भी पता नहीं चलेगा जो लगा हुआ है। आरो तोरी केना जाल लगेबै यौ? भेल हौ? और ये ला कि माछे पर ध्यान छै, मारा मारा। यह माछ बने लगा ना, भात माछ? हाँ, यह बने लगा। भंडारी का जो भंडारी था ना, उसका बीवी का तबीयत खराब हो गया। तो आप ही भंडारी का बीवी बन गए आज। ए तो सब काम अपना ही करना पड़ेगा ना। कथी के टेंशन घुस गेला? बड़का बानर तू ही पकड़िया भाई, जे हेतै देखल जेतै। कटता कटता जाल तो पकड़ नहीं रहा तो बानर पकड़े। तीनों बार क्या खाता, क्या किया? रुकिए ना, बुरा नहीं मानिए, वो क्या किया, जब इस धड़ जो होता है ना, ये मुड़ी बंदर का है। हाँ, तो वो पिंजरा जो जहाँ पर बना है उसको मुड़ी देना चाहिए उसमें, तो वो चपोट में दर दिया उसको। चपोट पे आपको धर लिया ना भैया का धर दिया। आपको नहीं धरा है ना। आपको कल धरेगा। हमको कभी नहीं धरेगा, ऊपर वाला का महिमा जो पकड़ वही नहीं करता उसको धरेगा कहाँ? आपका तो हाथ में धरा हुआ है ना। चलिए कल इससे हेवी नहीं धरे, ध्यान रखिए। अगर कोई काम कराना खाली बोल दिए एक पुड़िया चाहिए लेकर आ रहे हैं इसको। हाँ बस हो जाएगा। अब ड्यूटी आप लोग का है, मौलवी साहब का ड्यूटी खत्म। उनका कोई ड्यूटी नहीं। इतना बुद्धि होता है, रस्सी देख लेगी तो नहीं आएगी। तो रस्सी देखेंगे नहीं, थोड़ा आदमी चढ़ बढ़ कर आएगा यहाँ तो नहीं आएगी। और आओ तो है ना। आब अहाँके चेक कऽ रहल छथिन ई, ओके। एकर बाद सीधा सिग्नल मिलेता तखन सीधा घिचथिन आ देखेथिन। जियो राजा ओतै राखि दियौ। देखियौ मिलाबै छथिन। चलो ट्राई करिए। चलो घिचथिन, देखियौ केना बुझा। आई शाबाश, ठीक भाई, एक नंबर बा। अच्छा हाँ चलो जियो राय दा भऽ गेलौ आब। ओतऽ रोकलो रहो।